अथी करै छै। माय। हाँ कनिया। एहिमे मार आ कनि चोकर की केलियै, बड़का देलियै ये दूरा पर बकरी के अथी कऽ दितथिन ने, खुआ दितथिन। ओ बौआ लऽ कऽ गेलै हन चरबै लए, आबऽ दियौ ने तब ता ठंडैते, ता ठंडा कऽ तब देबै, नहि तऽ बकरीके मुँह पाकि जेतै। गे दाइ, गे दाइ, कनिया, कहलहुँ अहाँके नैहरामे जे बकरी देलक हन ई दहेजमे, से एहन बकरी तऽ पूरा ई पाँच गाँवमे नहि छै। कहलहुँ ई बकरीके आब जे छै बच्चा हेतै आ तकर फेर बच्चा हेतै, तब एगो काम करै छियै कि जे बौआके कहबै जे की तू परदेश जइमे, आइ बाप तऽ तोहर पंजाबमे खरिते छौ, तऽ ओहिके लेल करबै, नहि हेतै तऽ एनाही दू चारिटा आओर एने घर बना देबै आ उएह बकरीवला जे छै से फैक्टरी खोलि देबै तऽ ठीक हेतै ने? चाहे दोसरो कोनो काज पकड़ लेथिन, जब तक पाल नहीं बढ़तै तब तक तऽ जे करहे पड़तै मेघ मे कोनो आइ काज। एको गो बकरी देखै छियै 5-5 4-4 हजार मे बिकै छै, लेकिन हमरा सब बेटा के लै छै लोक, रुपैआ लै छै, माय, किछो सामान लै छै, सोना लै छै। किछो सोचिए के हमर माय बकरी देलकै ने दहेज में, चितकबरी। बौआ। हाँ। लक्ष्मीनिया। देखी, चरा के लेली हन, एकदम अघा गेलै। एकरा माय के हम खूब बियाह से पहिने चरेने रे रहे। बौआ रे, बान्हि दही ने रे, रुक। खुआ दिया, मारा चोकर बड़का देने छी। हाँ। ओहिमे नहि हेतै, एहिमे बान्हि दै छियै। हाँ, बान्हि दियौ ने। दही, दही, कतौ रहतै लक्ष्मीनिया हमर, घुमैत रहतै अंगना घर में। हाँ। खुल्लो रहतै, नहि भगतै तऽ खुल्लो रहतै, कोनो दिक्कत नहि छै। अरे बौआ। हाँ मैं। कहलियौ की कनि आइ देखी रे बकरी जे दलको तोहर साउस, से एने देखी मुँह रे, रे छोट नमहर कर ने। नहि, नहि, रहै दी ने। रे नमहर कर ने, तोरा हम देखबै छियौ। की अरे भेलै? बौआ, कहलियौ की से देखी बकरी के, कहलियौ दाढ़ी कते कते गो छै, मूड़न करा देतियै रहे हजमा के, कथी रहे ने बढ़िया से एकरा दाढ़ी बना देते रहे। ओहिसँ नीक अठगोरबा धऽ नेने छी दू चारि टा, से दबाइ 5 रुपया के लऽ अबै, से नहि होतै? हाँ। देखी कते। ना, सुन ना, ना, हे। भाग छै, भाग छै। माय कहलकै ई सब रहऽ दिअ। लक्ष्मीनिया बकरी है, तें दुआरे एक बेर में चारि गो बच्चा दे है, चारि गो। एकटा तऽ छह टा देने रहै। आ चारू खसिए दै है, पाठी एकोटा नहि दै है, खसिए दे चारू। हाँ, आ गाभिन है के जे है, आइ काल्हि में नहि बिएले हन, बिएते तुरंते देखी है। अरे बौआ। बकरी जे बच्चा देतै तऽ ओकरा बेच के आ की करब, हमरा एगो सोना के झुमका गढ़ा देब। अरे झुमका गढ़ा देब, नहि होतै तऽ एकटा पायल गढ़ा देब, दुल्हन पायल की। बाप रे, ये तऽ हम चाहै छी। अरे बौआ, ला, कहलियौ की सब तऽ लोक बेटा के बियाह में लै छै रुपैआ पैसा, दान दक्षिणा लै छै, सोना लै छै, लेकिन तोरा दहेज में तऽ हम बकरिए लेलियौ ने। तऽ बौआ रे, बकरी के जे बच्चा हेतै तऽ फेर एगो से दूगो हेतै, चारि गो हेतै, पाँच गो हेतै, एनाही करैत करैत तऽ कहलियौ की जे बड़का जे छै से नहि हेतै तऽ कोनो फैक्टरी खोलि दिहे, आ ई घर जे फुसि के छै तऽ पैसा ज्यादा हुअ लगतौ, तऽ एकर ईटा वाला घर बना लेबै। हाँ, नहि होतै तऽ तोरे एकटा मंगलसूत्र चाहे जितिया बना देबो। एगो बेटा हो ने, एगो जितिया बना देबो। पहिने हम जे कहलियै से करबै। आ सबके हेतै, टेंशन कराल छी। अरे सबके नाज इहे पर है कर की। ठीक। हाँ, एकरा खाली देखभाल करते, कतौ जाए ने, फेर साँझ में हम लऽ जेबै खोल के चरबे ला। ठीक छै बौआ रे, तऽ ठीक छै, चरबै लए हमही कनि जाइ छियै, दूरा पर लऽ जाइ छियै। नहि, दूरा पर केला अभिये चढ़ के देख छियै, घायल है, पेट भरल है, जल्दी रह देथु तब तक मार चोकर हम खतै। खाना खा लै छियौ। कनिया, दियौ बौआ के खाय लए दियौ। गे दाइ, गे दाइ, आब हमर बेटाके दहेजमे बकरी भेटलै हन। सहिए कहलकै, हमरा पुतोहुके गहना जेवर भऽ जेतै, हमरो भऽ जेतै। आब एक कहै छै राति दुन्ना आ दिन चारि गुन्ना भऽ जेतै। आब जाइ छै, घास नहि हेतै तऽ लऽ आबै छियै बकरी लए। नहि आबै छै, रह गया तऽ लक्ष्मीनिया बकरी, हम आबै छियौ तोरा लए घास। ओ घंटी काका, आँखि में कुछ खराबी उराबी भऽ गेल हन? के रहमान रे? हाँ। वाह, की हाल चाल छौ? बढ़िया बढ़िया। निके छ न? हाँ। गाम पर सब कुशल? सब ठीक है, तू अपन सुनाबा ना। अपनो सब ठीक छै। हाँ, आब बूढ़ भेलहुँ। हाँ, आब कतहु बाहर नहि निकलै छी, नहि होइए बेसी चलल। आ तऽ कहलहुँ एकटा बिजनेस शुरू करऽ वाला छै। बिजनेस? बुढ़ारी में कोन बिजनेस करबा? ये ओ बुढ़ारियो में आ जवानियो में कहियो करबी ना तऽ फायदे दै छै। कोन बिजनेस एहन हो? एकटा बकरी तकै छियै, नीक नस्ल के बकरी होय। हाँ, जे बियाइ तऽ चारि गो पाँच गो छओ गो बच्चा दै। बकरी कीन लेबै, ओकरे जे छै से बैसल बैसल चरेबै, बच्चा देतै। एक एकटा खस्सी 4-4 हजार 5-5 हजार मे बिकाइ छै, आ जँ पाठी भऽ गेलै हँ तऽ फेर वंश बढ़तै। ओहिसँ आर बकरी बकरी। फेर बढ़तै, ओहो बिएतै, ओहो पाठी देतै। एहिसँ नीक बिजनेस नहि। तऽ कहली बौआ रे, तोरा नजरमे यदि हो ककरो बढ़िआँ, देख, बकरी कएटा देखै छियै। हमरा नजर में तो बकरी ओना नहीं है, लेकिन ई सुने में आयल हन, मंगल ने है, मंगला। मंगला? तोरे गांव के बगल में जे है ओहि गांव। हाँ। वो है, ओकरा सासुर में भेटले हन बकरी। जकरा बियाह भेलै ये 2 महीना पहिने? हाँ, ठीक कहला। ओकरे? ओकरे देलकै हन एकदम बकरी, कहाँ तुम चार चार गो बच्चा दे है। ए, तऽ ओ बकरी लऽ कऽ की करतै रौ? ते ओकरे से पूछी हक। अगर बेचते उचते तऽ लऽ लिह आ चारि गो एक बेर में देता तऽ बहुते तो तू ही कह बहुते हम रखब। बढ़िया नस्ल के बकरी। बढ़िया एकदम काला है, चितकबरा है। कारी छै? हाँ। चितकबरा में? हाँ, आ ओकर तऽ खस्सी तते बड़का बड़का होता कि मत पूछ। हमरा कहि देला ना। हाँ, हाँ। हम जाइ छी एक बेर ओकरा से बात करै छी, ओ राखि कऽ की करतै? हैं? ओकरा ससुरारि मे लऽ देलकै तऽ लेबै लऽ हम, एलै। लऽ लेबै जे गेलै नहि गेलै, ई खेबो नहि केलकै हन। यौ बौआ यौ। हाँ। अहीँके खोजै छली हम। हमरा? बुझलियै? हँ। कथी ले? कथी लए? देखियौ, अहाँ तऽ पढ़ल लिखल लोक छियै, आँय, कतहु नौकरियो चाकरी करबै तऽ भऽ जायत। आ हमर बौआ तऽ देखै छियै ओ तऽ पढ़बो नहि करै छै। बुझलियै? आ गाँव घरमे कतहु बकरी खोजै छियै तऽ नहि भेटै छै। अहाँ आइ तऽ अछि बकरी। हाँ। आँय, तऽ दऽ दैतियै कि ने तऽ बड़ नीक होइत, चरेबतै अपन। ओ, आ अहाँ पोसितै बड़ पालितै। चालाक। चालाक अहाँ बड़ के की चतुर। भेलै? नहि चतुर की भऽ ओहे गेलै? दुआरे हम लेलियै हन आँय? बकरी, लक्ष्मीनिया बकरी। लक्ष्मीनिया एक बेर में 4 गो बच्चा के जन्म दै है। जो तऽ 4 गो आँय? बच्चा के जन्म दे तऽ हम 3 टा राखब, एकटा अहाँके दऽ देब। जरूरी हमरा नहीं दऽ है। दिअ ओहन ने। काज सब हम नहीं आँय? करै छी, पोसिया तोसिया हम नहीं लगबै छी। देखियौ, तऽ की अपने भऽ काफी जेतै? छी, दिन राति चरबैत रहै छी, लागल अरे रहै छी तऽ बकरी के सुन ने, पीछे। नहि पोसिया देबै तऽ हम खरीदबे करबै। अहाँ जे पाइ कहबै ने से हम दऽ देबै। ओहन हमरा दऽ ओहन दिअ। काज नहि हम करै छी। आइ काल्हि में बियाह वाला है 3-4 दिन के बाद, बुझलियै? इहे महीना है, लास्ट महीना चढ़ल यौ है तऽ बकरी के। इएह महीना छै तऽ कहली ने जे जे पैसा हेतै से दऽ देबै। एहि दुआरे अहाँ तऽ काम काज करबै तऽ भेटत, हमरा बौआ के कथी भेटतै से कहू पहिले। अहाँ देखै नहि छियै स्थिति अहाँ हमर? बड़का पैसा आँय? वाली छियै। बड़का आँय? पैसा वाली अहाँ छियै। पैसा वाली छियै? आँय? हमरा पास के पैसा नहीं की? तऽ हम की कहै छियै, हम पैसा वाली छियै? कहै अहाँ छियै एना कथी, बजै जे पाइ छियै? लगे से आँय? पाइ लऽ के तऽ हम कोन खरीद लेबै। खराब अहाँ एना जे खराब नहि कहलियै। देब तऽ की कथी कहू ओहन से काज कहू, हम नहि आँय? करै छी। अहाँ फ्री मे नहि देबै तऽ अहाँ से पैसे जब लऽ कऽ पाइए लेब, लैके से तऽ कहू दुनिया के पहिले। गांव घर में बकरी है कन, दुनिया के है बकरी है कन, यौ कतऽ जाके लऽ दुनिया जायब? के नहि मिलै छै, सौंसे से खोजि कऽ एलियै हन। ताहि दुआरे अहाँके तऽ ओ दहेजुआ बकरी है कि ने, तऽ ताहि लऽ हाँ कऽ तऽ जे देतै तऽ दहेजुआ नीक बकरी लोग के होतै। धार है। आँय? देखबै हमरा धारते अभी एगो ने एगो से देखबै तऽ क्या धार होई। एहि दुआरे ने कहि रहल छी, हमरा जे दऽ देतियै तऽ हमरो घरे धारतै ने। दनहा बकरी हम केकरो बुझलियै? नहि दै छियै आ नहि दनहा देबै। बकरी नहि कतौ दै 1 से छै। 21 होतै। यौ केहन बड़ा छियै, एकटा बकरी बकरी लेलक, दै छथि नहिये ने। कतऽ छहो कनिया? कनिया, हे कनिया। हाँ काका। मंगल बौआ कतऽ छ? गेलखिन है केम्हरो, की बात? नहि नहि, कने गप तप करऽ के छल हा ताहि लऽ कऽ। कोनो जरूरी काज छै तऽ कहू। हँ हँ, जरूरिए काज छै। अच्छा, कोनो बात नहि, मंगल नहि छै तऽ तोँ छाक ने, तोरे संगे गप कऽ लै छियै। हाल चाल नीक छह ने? हँ, ठीके छै। कहलियै जे तोरा बियाहमे जे छै मंगलाके एकटा दहेजमे बकरी भेटलै। हँ, दोंगा में माय देलकै, दोंगा में। हँ, की भेलै? नहि नहि, पूरा गाममे चर्चा छै जे बहुत बढ़िआँ नस्लके बकरी छै, तऽ तोरा बकरी लेलहक रे, मोटरसाइकिल लऽ लेतै, आँय, रुपैआ लऽ लेतै, बकरी राखि कऽ की करबह तू? कहलियै कि ओ बकरी हमरा दऽ दऽ, हमरा एकटा बकरीके काज अछि, जे रुपैआ लेबह ने देबह हम। तऽ रुपैआ छनि तऽ दुनिया बहुत बड़का छै, कतौ से बकरी कीन लेथिन। हमरे दुआरी हमरे बकरी सूझल छनि हिनका? नहि। हमर लक्ष्मीनिया बकरी यऽ, माय हमर आशा लगा के देने यऽ, आ ओ अरे यार। दहेजुआ बकरी हिनका हम दऽ दियनि? नहि। हिनका नहि, देखऽ, बकरी तऽ हमरा बहुत भेटैए, ओहूसँ बढ़िआँ बढ़िआँ नस्लके, लेकिन चितकबरा बकरी जे छै ने, ई हमरा बड़ा शौक है। ना, हमरा दहेज में भेटल छै ने, तऽ हम अपन नसीब उतार के हिनका दऽ दियनि से आ से जे ने लेबऽ। सोचै छथिन। चारि हम हजार- बाड़ी झाड़ी में एम्हर ओम्हर हम सोचैत रहै छी, एक मुट्ठी कोन एहन घास दियै कि ओकर देह फुराई। है, 4000 रुपैआ लेबऽ? से कहै चारि छी। हजार दै हैं? छियऽ। 4000 की 40,000 देतन तैयो नहि दिअ वाला छियै। जा जे है। रस्ते एलन तै रस्ते। है, सोना के बकरी छ। आ तऽ सोना के रहै छै तऽ टालहे के छी ने, हमर दहेजुआ बकरी छै, नैहरा के रहऽ देथुन। रे फलना रे चिलना, बकरी लिए एलन, पाइ छनि तऽ जात ने हाटमे से कीन लिअ। हँ, बकरी बाजार घोड़ा बाजार तऽ छिते छै, हाथी बाजार मे हाथी कीन लीते। है, तोरा हम नीक कहै छियऽ। बड़ा आँय? नीक कहै छथि। पढ़ल लिखल कनिया छ। कहै आँय, ने कि- बकरी चढ़ेबा? ना, ना, आँय, मंगला बकरी सुना, चढ़ेता? कहै ने कि कोठी में के धान आ गहूम ढार के हमरा दऽ दिअ, आ तब कहै छथिन कि हम कोनो बड़का चीज मांगि लेली। दहेजुआ बकरी आ लक्ष्मीनिया हम ककरो नहि दिअ वाला छियै। पाइ देखबै छथि बड़का, पाइ छै तऽ जाके कीनत। बकरी लिए एलन। लगैए बेसी कहबै ने पाइ तऽ दऽ देतै, पाइ दुआरे एना बाजि रहल छै। अच्छा चल हे कनिया, चारि नहि 6000 रुपया लऽ लऽ। कहलियै ने 6000 एकदम की 6000 देलियै। 6000 की 60,000 देथिन तऽ हम बकरी नहि दिअ वाला छी। कोनो केतबो पाइ देतै तऽ हम बकरी नहि दिअ वाला छी, से सोच रखिए। चलि जा। आ दरवाजा पर मरि जेतै। हैं, फेर कहाँ जाइ छियै? मरि जेतै हैं? है, एना किया ई बजै करिया छै? जीव लऽ के एम्हर नहि घुमा सकै दै छियनि। हमरा बकरी के किछो होतनि, तिनका मुँह में गू रख देबनि। की बुझै छथिन? है, हमरा मुँह में किया निकल, है? जा, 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 जा। हमर बकरी मरि जात की दोनी ओहि बकरी के हम केना केना भोग हम नहि पोसै हेता, छी। भोग भगा नहि देब, हम चुल्हिया में लगा देबो भोग बहुत नहि कुत्ता हेता। कहीं के रे कुत्ता सब मुँह में मुतवा देबो ई बुढ़वा के देखू तऽ नहि देलियै तऽ पैसा देखाबा आयल नहि देलियै तऽ हमरा बकरी के सराबे बकरी के किछो भेलै तऽ घर में से घीच के एकरा हम कुत्ता से हम हगवा देबी माथा पर बकरी मांगि जाइ छै नीक जे छै से जतऽ दुभी वाला घास हेतै ततऽ करबै काकी हिनके खोजै छलियै हँ या घास लए जाइ छै की कहूँ घास लए जाइ हँ छथिन। बकरी लए ओ सुनत ने मंगला बौआ भेंट भेल छलखिन बुझलखिन देखथुन मंगला बौआ पढ़ल लिखल लोक छनि नहि कतहु नौकरी चाकरी करथिन तऽ कते सुन्दर हेतै ओ बकरी जे छै हमर बौआ देखै छथिन भरि दिन छिछियाइत बौआइत रहै छै नहि पढ़ै छै नहि लिखै छै तऽ कनि की कहै छै ओ बकरी जे दऽ दैतथिन तऽ की होइत से कहलियै तऽ कहै छथिन अहाँ चतुर छी यानी हमरा कि से बकरी बकरी मानै छी। अहाँके दऽ देतै? आँय? अरे हमर कहै छै बौआ की? चढ़ेतै बुझलखिन ढिठगर कनिया के बाबा लोकनि आइए सब बाबा बेटा के लोकनि बियाह आबै छै, में लोक भैंसुर रुपैया लोकनि लै छै आबै छै। सोना चांदी लै छै दहेज में आ हम तऽ अपना बेटा के बियाह में वएह बकरी लेलियै हन आ बकरी आ ओ अहाँके दऽ देब कहै छै ढिठगर कनिया मुँह पहिले आईना में बढ़िया से एना में देखाबू की देखिए मुंह एना में मुंह दिया अपन मुंह देखथुन बुझलखिन ज्यादा की भाषण अपन नहीं मुँह? करत किया रे कहै छै मुँह से नहि मुँह नहि आ मुँह तिनकन में कदवा के दालि लऽ कऽ कऽ दौ चुमन में। हमर मुंह नहि खबरदार हमर बकरी आगे भाषण नहीं कैल करत लाज नहि होइ छै। बेटा छै ते ने ई छै ते ने मंगल हाँ काका की हाल चाल छै रे ठीक बौआ है तू अपन कह अपनो ठीके ठाक छै आब बूढ़ भेलहुँ बेसी चलल फिरल आब नहि होइए हाँ। हँ तऽ आब की करब पहिने तऽ चौक चौराहा जाइ छलियै गाममे घुमै छलियै तऽ भेँट भऽ जाइ छलै तू सब तऽ कहलियौ बौआ रे तोरा गाम पर गेल छलियौ हमरा गाम हँ पर तऽ तोँ भेँट नहि भेलै हाँ कनिआँसँ भेँट भेल ओ हँ चाय उ नहि पिला तऽ खाना उना नहि खेला नहि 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 चाय ताय नहि पीलहुँ लेकिन तोरा कनिआँके व्यवहार विचार बड़ चिकन बुझली ना लाखों में एक है हमर कनिया हाँ, बड व्यवहारिक है मुँह से कोई तऽ भी- मधुर टपकै छै कोई भी हमरा दूरा दरवाजा जाए तो पहले चाहिए से स्वागत करे है हाँ। पान से चाय से तकर बाद नाश्ता देलक हाँ हाँ नहीं भेल तऽ खाना एकदम खियाइए देलक संस्कारी कनिया भेटलौ हाँ हाँ आ कहलियौ बौआ रे गेल तऽ छलियौ तोरे तकै लए हँ, तऽ कनियाके कहलियै कि कनिया हम आयल तऽ छलियै हँ एकटा काजसँ लेकिन बंगला नहि छै तऽ तोरे कहि दै छियै आ बकरी जे तोरा देलकौ यऽ ओ हाँ। बकरी लऽ कऽ तोँ की करबह हँ तऽ वएह हम तोरा कनिआँके कहलियै तऽ कहलकै कि बेचऽके तऽ मोन छै लेकिन हमर घरवलासँ बात कऽ लेथुन हँ दाम दिगर हुनकेसँ ओ से माने एकटा बकरी ने हमरा मिले दहेज में दान में हाँ। तऽ तोरा सबके बुझा कि कथी आइ हो ओहि दिना चुगली भेटलै हन तऽ चुगली हमरा कहलक कि केना एना बात जे बकरी दऽ दिया तू भेटै छै तऽ तू कथी हे नहि आँय? बौआ ओकर बात तऽ नहि कहबो हमरा आब सोचै छियै एकटा बकरी कीन लिअ हम बकरी नहि बेच सकै छियै ने बकरी हम दऽ सकै छियै लेकिन बुझलऽ कनिया ने? तऽ कहलकौ कनिया तोरा। कथी कनिया कहते जे तऽ हिम्मत हो गेलै ओकरा मारि के पटहा कऽ देबै कनिया कहै कहाँ दू जादे अथी ने झूठ नहि बजल करऽ जे कहि नहीं, देलियै देखी तोँ पढ़ल लिखल लोक छे आँय गाममे तोरा एकटा पढ़ल लिखल में सबसे बेसी लड़का में हाँ बुझै तऽ छौ। पढ़ल लिखल छियै तऽ ठीक है आइ काल्हि में पढ़ि लिख के कुछो नहि होइ है देखै छ पढ़ल लिखल लोक बकरी चरबै है, पर बिजनेस कर बीए कऽ के बकरी चढ़ेबे हाँ बकरी चरबै बकरिए चरा चरा के बकरी बेच बेच के देखी बिजनेस करबै अखन जे दऽ देबही तऽ किछु पाइ भऽ जेतौ आ जँ पेट झड़ी के बीमारी भऽ जेतौ तऽ बकरी मरि जेतौ। मुँह सम्हारि के बजा मारबा मुँह फुला देबै सीधा कहि देलियै अहाँ है सरापा उरापा नहि हमरा बकरी के दिमाग खराब केने बकरी एकरा दऽ दिए है तोरा बुते नहि हेतौ ना तेना चुप तब रह कहै छौ। ज्यादा नहीं बोला जे झर पाइ तोरा लेना- पर झड़ी पकड़ है, लेतौ तोरा के पाँच बाद हजार तोरा टूटि रुपैआ के लऽ दऽ ले देतौ। 5,000 की तू 50,000 देबा तऽ हम दनहा बकरी नहि दऽ सकै छियै बकवास करी अच्छा भोग हेबो ने बकरी मांगि देलियै तऽ जुलुम कऽ देलियै सुनू यौ सुनू बौआ की भेल धूप की कहू की होतै ई मंगला नहि छै तऽ मंगलाके हाँ, तऽ चिन्है दहेजमे बकरिए देलकै आँय से तऽ मालूम चलल हन हाँ वएह ने बकरी लेलकै हन आ से देखियौ जे की कहै छै बुढ़ियोके कहलियै हन आ मंगलोके कहलियै हन ओकरा मायके झुलनीके आ से देखियौ जे की कहै छै की कहलक हे जे नहि दे बकरी लऽ कऽ ऐं हम दहेजुआ बकरी लेलहुँ अहीँके दै लए ई तऽ पढ़ल लिखल लोक छै मतलब अहाँ नौकरी पोसिया चाकरी उसिया करै- मंगलियै छै, हँ हमर बौआ लए मांगलियै यौ देखै छियै भरि दिन छिछियत बौआइत रहै छै पढ़ै छै नहि लिखै छै तऽ कहलियै एगो बकरी भऽ जेतै कि नहि तऽ ओहिमे लागल रहतै अपन ओ मतलब दहेजमे नहि देलकै ओहि दुआरे नहि देत होतै दहेजुआ बकरी है मंगला के एगो सास ससुर देलकै हन बुझलियै सास घंटियो ससुर बुढ़बा हमरा भेटल रहै बुझलियै हाँ। ओहो बकरी खोजे खरीदे के विचार में पोसतै अच्छा। ओकरो हम बतेलियै कि मंगला के मिलले हन दहेज में तऽ लऽ आबऽ। हाँ। आ पता नहि घंटी बुढ़वा गेलै ओकरा तऽ कि नहि से नहि मालूम। यौ हम तऽ देखै छियै सौंसे की कहै छै खोज एलियै हन, हमरा कतौ नहि भेटल, तब कहलियै एकरे छै। तऽ जरूरी है कि कोसियो ओकरे दैतै। लेतै? पैसा है तऽ कतौ से लऽ सकै छी। यौ नहि मिलै छै तब ने कहै छियै, आ दहेजुआ छै देतै तऽ धारतै, ताहि लऽ कऽ कहै छी, बुझलियै? हमरा पैसा दे, बुझलियै? हम परसू छुट्टी हमरा घर के मतलब हाँ। काम के, तऽ परसू दे पैसा, हम खरीद के आनि देब। आ ठीक छै। हाँ। आनि देब। से मगी मनसा के देख के देह जरैत रहै छै, करै छै कनिया। कथी ला हल्ला गे करै my गे my, ये उ नहि छै फुलचनमा के बौ? हाँ। आ से जा कऽ जे छै से हमरा की कहै छै, ये लालमुनिया काकी, अहाँके बेटा के जे दहेज में बकरी देलक हँ से हमरा दऽ दिअ, हमर बेटा बड्ड जे छै से हरदम बकरी बकरी करै छै। आब कहियौ जे दुनिया में ओहि मऊ के बकरी नहि भेटलै रहै, हमरे बकरी ओकरा सुझाइ छै। सबके टिक गरल छियै हे बकरी पर। देखियौ तऽ हमरा ई बकरी के लक्ष्मीया अगर जे बकरी छेड़ा पोका लगलै, छेड़ा पोका लगतै तऽ हम घर में घुस के बैठ छेड़ा पोका किया लगतै? ये केकरा जे छै से हाँ हम सुइया अरे डोरा लऽ कऽ ओतबे आइ के सी नहि। देबै। घंटी बुढ़वा नहि छै से आयल छलैया। अच्छा ओहो। हाँ। हिनका बेटा के कहि देलियै फल्ला छै फल्ला छै, हम कहली के? तऽ हम छी कनिया, नहि छै फल्ला माता, हम वहीं से बतिया लै छियै। बोली की कहतू ने कहि देबै। आय बकरी दे अथी नैहरा से तोरा भेटल छ से हम तोरा 4000 रुपैआ दै छियौ, हमरा दऽ दे। हम कहली हिनका देनाइ छै ने। हाँ? गे पाइ छै मे ने गे मे। पाइ छै तऽ घंटी बुढ़वा ये। हाँ, हाँ? ओतबे नहि हम- जकरा कहै छै राति खाइ छै तऽ दिन ला झकै छै, दिन खाइ छै तऽ राति ला झकै छै, आ से अहाँके पैसा दै लए आयल हन। ओतबे नहि मे हमरा कहै छलै कि जे नहि 4000 तऽ 6000 लऽ लिअ, लेकिन हमरा बकरी दऽ दिअ। कि दन दहेजुआ बकरी बड़ा कि दोनी लक्ष्मीनिया होइ छै आ बड़ा नीक नस्ल के बकरी छौ, कि दोनी एहि बकरी से आइ लाल हो जेतै जकरा दूरा पर रहतै। कनिया हाँ सहिए बैजत कहैयो। कऽ के पठा देलियै। ये जकरा जे छै ने से ई देखियौ चांद्रमा जगती, जकरा चितकबरा बकरी रहलै या चितकबरा गाय रहलै उ लक्ष्मीनिया होइ छै। आटा बड़का ओकरा बड़का एक हम से एक हलुआ जे बना छै से बना होइ दै छै। छी। लेकिन हाँ कोनो कोन अहाँ जितिया नजर देलक तऽ चढ़ेने बकरी- रहम नहि तऽ कोनो धोछिया कोनो टटीवा मुड़ी मचरा हमरा सब की कहै अइतै। छलै कि भोग नहीं होतो, मना जे कऽ देलियै या हाँ। तऽ हमरा बुढ़बा कहैया कि भोग नहीं होतो, खूब गरियेलियै, इज्जत उतार देलियै ने, एना भगा करै छै, देलियै। भने गरियेलियै। एना करम जे राति कऽ जे दुनू सास पुतोह सब कोइ अपना अपना घर में सुति रहै आब छै, हम बिछौने पर से रखबै एना एकरा। करू जे जतऽ सुतै छै बिछौने लग चौकी बान्हि तर में देबै। रखै छलियै ने, आब चौकिए पर एकरा पाँजर में रखबै। ठीक छै, ध्यान राखब। ठीक छै, खाना काट दिए? हाँ खाना काटू, हम हाथ पैर धो कऽ आबै छी। मौगीके कहलियै तऽ मौगी बेज्जत केलक। हैं साल बकरी तऽ कह कहि देलियौ जे भोग नहि हेतौ तऽ नहि हेतौ, आब एना नहि। हँ आइ बकरी एकर गायब कऽ दै छियै। हँ कोनो ई थोड़े कहलियै जे हम तोहर बकरी चोरा लेबौ। हैं हमरा पर शको नहि हेतै ककरो, जँ शक हेतै तऽ कहबै जे तामस पीतमे कहि देलहुँ तऽ एकर मतलब कि हम चोरेलियौ। कोनो बात नहि। ओ मंगल भैया। हाँ। ओ की कहिया, आहो पढ़ि लिख के इएह कर्म करै छ? की करै छै? बकरी चरेतै पढ़ि लिख के? तऽ की भऽ गेलै, चोरी थोड़ी करै छियै? आँय, डकैती थोड़ी करै छियै? कोनो नौकरी कर, चाहे बाहर बंगाल जा कमा खटावा कि झूठे किया ने तू नौकरी कर लै छै पढ़ि लिख के? देखै छी केहन केहन बाबू कते बौआ अप्लाई रहल फॉर्म भरलियै हन, बुझला? हम तऽ बीए केने छियै, लोक बीए सीए कथी कहै, एमए करे है, डिग्री पीजी तें करे देखै है, छियै बकरी चर आ सब कऽ कऽ के बौआ और सुनो ने, उ छोड़ा, घंटी बुढ़वा मिलल छला? हाँ। ओ बकरी खोजे है तऽ किया नहि दऽ देलह ओकरा बकरी? हम किया दे बकरी? ओ खरीदे हमरा दान पैसा में देता। भेटल, हमरा दान में भेटल है दरहा बकरी, हम नहीं दै छियै, हमर लक्ष्मीनिया बकरी है, तारा हम अच्छा केकरो ना दऽ सकै देखा, छियै? बकरी बेच देबा पैसो होता आ चराबू के टेंशन दूर, आ कमेबा खटेबा। एहन काज नहीं हम करै छी, हम बकरी बेच नहीं सकै ए, छी। तऽ तोरा तऽ समझाइ- केतबो रुपया देतै तऽ बकरी नहि बेचतै। एतऽ कते चुगलियो आयल छलै मांगे लए जे हमर बेटा बकरी चरा दिया ने पसिया चारिटा में ठीक है, तऽ एकटा। कहाँ छलै? हम कहलियै ओहन काज नहि करै छी। ओकरा आर के नहि देबह तऽ ककरो आर दऽ दहक, लेकिन हम बकरी नहि राखब। केकरो नहि देबै, भले खुट्टा पर रहतै बान्हल बकरी, लेकिन हम ककरो नहि देबै। लक्ष्मीनिया बकरी है। आँय तऽ सब प्राणी छः- एके छः गो महीना बकरी पर में बच्चा लगल दै है, रह, चारि ने? चारि गो, पाँच पाँच तुहू गो। चराबह, माय घास करतह, बहु चरेतह, सब मिलके चराबह। सबके एकेटा है कन बकरी, एगो बकरी उहे है। से पूरा रोजी रोटी चलबे के है, पूरा खटाल खोलबे बकरी के। हाँ जेना भैंस है कि हाँ। कुटियो काटि के देतै, दूध होतै, बेचतै। तऽ दूध बिकाय नहि है, बकरी दूधो के- बेचबै, तऽ बकरी बकरी के के नेरी अतबी बेचबै। दूध होता। तैसे कि एतने होतै तऽ एतने बेचबै, एतने एतने बहुत दिन भऽ जेतै ने, आ खस्सी जा बेचबै। जा, तोरा समझनाइए बेकार है जे बकरी बाहरमे बन्हने अछि। जा दूरा पर बकरी नहीं है बुझा कहीं में चराबे उराबे लगल हन की। कहाँ गेलिए? हाँ बकरी कहाँ है? जा बकरी तऽ एतै छलैया। के लगल? मैं लगल चराबे ले? हम नहीं देखलियै या। बुझियो तो बकरी एतऽ से कतऽ गायब भऽ गेलै? रोटी दूटा खुएलियै या, एतै छलैया। माय तऽ हमरा सामने मे गेलखिन हँ बहरा। बुझही बुझही तऽ बकरी कतऽ गेलै? मैं मैं यो नहीं घर नहि पर दूरा पर। बौआ देखी अहाँ एलियै यहाँ बकरी के कतऽ खुटरि देलही? बकरी के हाँ रे बकरी तऽ एतै रहै। हम गेलियै बे घास लऽ कऽ एलियै हन आ राखि देलियै हन बथाना पर आ तकर बाद एलियै कहलियै गेलियै हम कल पर हाथ पैर धोइ लए जे खाना खेबै। बकरी तू नहीं लऽ के गेली? हम हाँ खाना निकालऽ गेलियै आ बकरी एतै छलैया। बकरी हम कतऽ जेबै लऽ करे? देखही देखी दूरा पर से बकरी कतऽ चलि गेलै। मार रे हैं? कनिया जे घर आर में खेल रहल खुलि कऽ देखियौ ने। घर में घर में कतऽ से बान्हने छलै बाहर में तऽ घर में कतऽ घुसि दैया के जेतै? दैया हैं? डाका पड़ि जेतै रे गेलै। मंगला ई की बाजि रहल गेलै, छी हे गेलै। भगवान, आब हमरा कोनो जे बात के डर छलै से बात भऽ गेलै। बुझाय बकरी को चोरा के लऽ गेलै खोलि के लऽ गेलै घर अच्छा से। हल्ला नहि कर। भऽ सकै छौ जे कोनो जे छै बाड़ी आर में हेतै, चल बाड़ी में खोजै लए। बाड़ी में कतऽ है? बाड़ी में देखली हन? हाँ है का ना चौकियो के तर में नहीं छै, बाड़ियो में देखलियै कतौ नहीं छै। बाप रे कोनो बाप क्या करबै सब बेटा के ई सब ढीठ गरे बिहार छै। में लै छलै, सब ढीठ गरे पैसा छल। उधर से कौड़ी। चुगली कऽ छल हमरा बकरी दऽ देलनि, सब बुढ़वा कऽ छल हमरा बकरी दऽ देले। आँय ओनी सब करिकवा से कहै छल कि बकरी दऽ देले। देखी बकरी पर सब लागल छै सब दिस से सब सब जे छै बजर खसुआ सबके हमरे बकरी पर नजर रहे। आज धोछिया मौगी सबके हमरे बकरी पर नजर रहे आ सबके नजर जे छै से बकरी पर पड़ि अंगना में गेलै। हल्ले करतन कि जाके देखबो करथिन। आ तू कथी जाइ करै छी छली हम घर में? देखै लए। देखियौ। घरे में काउ काउ कर। भरि दिन हम खाइ आबै छलै, छियै पागल देख कऽ, छली। मैया गे मैया कतऽ आ रुक ना, हमहूँ चलै छी खोजे लागे। ले चल ने।